बौआ। हाँ बे। कहले बेटा की की नीक से स्कूल में पढ़िह लिखिह, ककरो से झगड़ा लड़ाई नहीं करिह, बुझलह ना? आ टिफिन जे धो देने छै बैग में, हाँ। ओ टिफिन खाइए लिह, जब टिफिन होता तऽ खा लिह, ओहिमे का सामान सब, नहीं तऽ खराब भऽ जेतऽ, भुखले रहबा भरि दिन, बुझलह? हाँ। हम का लेबै? हाँ तऽ सएह देखै छ कते गाड़ी घोड़ा चलै छै, तऽ सब रुकि जाइ छै छोड़े लए, हमरा डर लगैत रहै, की कहियो रे बेटा। की नहि तऽ हम तोरा गाज लै छै, हम चलि जेबै। नहि बाबू, नहि, एहन नहि। हमर बात के तू मजले नहि दैत हम रहै। तोरा छोड़ि कऽ एबो स्कूल आज लै ला जेबो, बुझलिही? और हे एकटा बात बेटा, हे देखै छ तोहर बाबूजी अपने नहि छ आ कते मेहनत से हम तोरा पढ़ाबै लिखाबै छियै, गाय माल हर चीज करै छी, करै छी कि नहि तू देखबे करै छ। ताहि दुआरे बेटा मायके विश्वास नहि तोड़िह, नीकसँ मन दिल लगा के पढ़िह, कियाकि एकटा कहावत में सुनने छ बेटा, पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब आ खेलोगे धूपोगे तो होगे खराब। तऽ बेटा तोरा खराब नहि बने के छै किया? पढ़ै नहि छै तऽ। हाँ, तऽ हमर बेटा एनाहिते बुधियार है ना, हमर बेटा गाँव में सबसे नीक है, सबसे नीक। कहलियै की माय गे? की रे बेटा? 50 गो रुपया देना। अभी? हाँ। कथी करबो? हाँ। हमरा ए लीड काल दे के कॉपी काल दे के चलि गेलै। लेकिन देखी बेटा, अखन संग में पैसा लऽ कऽ तऽ नहि एलियौ हँ। अच्छा तू आबे स्कूल से, तोरा हम खरीद के रखने रहब। तऽ मैं आब कथी लए जेबै? आब तू चलि जो ने, मानि लो तऽ 5 भऽ गेलियै, आब हम पैदले चलि जेबै। पैदले चलि जेबह? हाँ। नहि छोड़ब छै स्कूल बेटा, स्कूल ना छोड़ब। मान लो तऽ नंग तू चलि देली ना। हाँ। आब हमरा गाली गुला के नहि दऽ दे, तू चलि जो। अच्छा ठीक है, तो साइडे साइडे चल जी। हाँ ठीक हो, हम गाड़ी जाइ। घोड़ा के देखते हुए कि लाके गांव घर में और गाड़ी सब लोग सब खराब से चलबैत रहे। जाइ छियौ तऽ। ठीक छै बेटा, जाओ। जाइ चल छियौ। जाओ। हाँ जाओ। हे भगवान, एकलौता हमर बेटा यऽ, केनाहितो के पढ़ि लिख कऽ ई आगे बढ़े, आगे बढ़े पढ़ि लिख कऽ। बस हमर एकेटा सपना दुनू प्राणीके, हमर बेटा पढ़ि लिख कऽ आगे बढ़े। जाइ छी, चलि गेलै हमर बेटा। ए झूनालाल। हाँ भैया। अरे अपना सब जे है बिंदास जी रहल छी। बिंदास बिंदास की बढ़िया जाते एकदम। हैं? बिंदास जेते ऐश मौज से। गांव घर के लोग सबके देखे छियै कि भिनसरे उठ कऽ आ झोरा में टिफिन टांगि कऽ आ जाय बाजार में खटि कऽ अबै 8 घंटा। अपना सब तऽ पियैये पीछे बिता आ दै छियै। अपना सब देखी ए भिनसरे उठै छी आ भरि दिना तारी के पाइक चलै है। आ गांजा से चलै छै एकदम। आ सिगरेट में भरि कऽ गांजा से चलै है। एक पैक मारल। ए दलवच्चा। के रे? ए बा। चुनालाल। क्या लागे नहीं तो? उठा उठा चुनालाल। क्या लागे? बड एता जमेने छै, आइ तऽ एते जमा देलक। आ हम जाय वाला चलिया ओहि दाना, लेकिन तू मिल गेल। देखिया कल एक बेर देखिया। ए चुनालाल, ई बहुत गड़बड़ बात छौ। चाचा, एहिमे है ना गांजा बोलल। गांजा के एक नंबर छै भरा। तू अबै छा टप दही जे सिगरेट खींच कऽ पी लै छा, तारी ढारि कऽ पी लै छा। हाय हे हाय। फेर मुंह लगा। ए चाचा, ए हाँ। एके घोट, एके घोट। ई जे है अथी नहीं है का गुड्डा गुड़िया के खेत। झाड़ा के मन ई नहि। धुनाला। सही में पाइ लागै छै एहिमे। पाई लगता है ने रे आय। के आलू अच्छा लागे। फेर गाड़ि दैया। कथी के? मालवा भाई नहीं। अपना बहू के जो है एकटा कान वाला झुमका बेच करके आ तब लाया है, हैं? आ परसू खिना ई दिया था पार्टी, इहो अपना बहू के नथिया बेच के लाया था। हाँ। तऽ आओर क्या नहीं मिलै वैसे छै। ही थोड़े पल मिलता। चुकुना ललका जब पीने चले तोले पाई के छले। हाँ। चली बनी ललका दालू के पाती देने चला ने। हाँ। ई तारी के देलकै। दाग न, दाग न, दाग न, एक मिनट, जुनारा। हाँ। दाग न। देख, हम अपना गुरु में थोड़ा जे है तब शामिल करबाओ जब तुम जे है कुछ पैसा देगा, बुझा? ओए एते दिन जे पिए छिया, कहियो ने कहियो तऽ दैये दै छियै हम नहीं, 50 गो वो रुपया। दोस्ती करने के टाइम तक ठीक था, अब अभी तुमको कोनो दोस्ती नहीं। हो गया है तो कंपनी में जो है माल नहीं आएगा तो हम लोग कहाँ से खाएंगे, कहाँ से पिएंगे? क्या झुनाला? सही में। तब अब जो आना तुम कल खिना तो घर से रुपया लेके आना, तब तो पीने देंगे और नहीं तो कान पकड़ के बेला देंगे। चाचा चुना ले, चुना ले। बुझा कि नहीं? फ्री के नहीं आता है। कहलिया क्या कि- झुनाला? हाँ, फ्री में नहीं देंगे। कहलिया कि हमनी ने बा काल्हि खुना तोरा नहीं तो मियाँ की झुमका चुला के नहीं ने बा ओइ ते पिए तो बात अरे नहीं। हाँ। झुमका लाओ, नथिया लाओ, कान के बाली लाओ, अच्छा है जो है मम्मी के पर्स में से रुपया चुरा के लाओ। तो पिए लेकिन देबा। लाओगे तो इस पार्टी में शामिल होने दे। एकदम एकदम लात बात। ठीक है, साला का हम कल खुना हम तुमको पिलाएंगे चाल। जाओ जाओ अखनी तुम। ए है या गिलास में देखो, ए, गिलास में। ए, ए, ए। गिलास में देखो। देखो खून बहा देंगे, सीधे सीधे मुंह से खून बहा देंगे। दागना था या तो बगला चला। अपना मन से काम करता है रे, अपना मन से। लो ज्यादा मत पियो। बनल रहते तहन न कनी हाँ। मजा आता है। थोड़ा टान के पियो। किछ ना केहन छै? या मजा एकदम छै ने? पक्का ताली है, पाकल है बहुत। दांत कोच जो कोच जो छै। जो आता है जो जो ज्यादा अब नहीं, ज्यादा नहीं पिए। भऽ गेलै, मुद बनि गेलै। जो जो सुना हाँ चाचा और माल ले। चाचा ए कहे न कल कुनाम लेके आएंगे आपको। है ना करा माल रे, एकदम कला है, मिजाज टनटना दिया। जो जो फ्री से जो कल कुनाम पिलाएंगे, दुनू के पाती देंगे हमरा ठीक है, तरफ ठीक से है। है। ठीक। मुर्गा कटवा देना है। Okay okay good bye. जरे जरे गोइठा जरे मिला कऽ करैला एक कुन्नी बड़ नीक होइ है। ओही कुन्नी आर से मिला मिला कऽ भानस भऽ जाइत रहै, कते नीक बड़ नीक जरैत रहै है। तब दुआरे कहलियै सुखा लै छियै आ बोरामे कसि कऽ राखि देबै, चलैत रहतै अपन। जाइके दाइ सबटा काम धाम करैके घासो ला जाइके छै, बुझऽ सबटा काम पड़ले है। आँखि लागि गेल तऽ सुतलियै से आँखि लागि गेल तऽ ओहिमे सुता गेल कनि क्या। बौआ आबि गेला चुनालाल? चुनालाल रे बेटा जा। चुनालाल की भेलो रे? कैला के पैरल है बेटा? बुझ छोरा के की भऽ गेलै? आन दिन एते मात्र कहै छलै मैं खाना दे रे बेटा, खाना निकालि दियौ, भात खेबा? नहीं खेबही तऽ एना कैला पहिरल? कुछ भेलौ आ की? नहीं कहाँ कुछ। मन तन खराब हौ? नहीं है, कुछ नहीं। बुखार तुखार तऽ नहि छौ? की बात एना किया करै छियै रे? मन तन खराब हो तऽ कह न। गे की कहलियै 500 रुपया दी तऽ। 500 रुपया तू कथी करबिही? मत के हमरा जल्दी बुलबक बनेला। सर जी बुड़बक बना देलक? हाँ। से किया? कहलकै पैसा 500 रुपया लगेगा। ला खोल कपड़ा। 500 फीस कथी के? टीचर जेबै ना दो दिन पेलनिए। ट्यूशन देबही ड्रेस पर का? हाँ। तो 500 रुपया कथी के फीस रहे? अब हम की जाने के लिए कथी के फीस मांगे है, हमरा कुछ अच्छा नहीं पता। ठीक है ठीक है ठीक है देबो, लेकिन या। अब काल्हि जेबही स्कूल, आब स्कूल जेबही काल्हि तब ना। स्कूले वाला चल ने टीचर पलबे आय तब ओकरा दऽ देबै टीचर पलक, नहीं तऽ पेल जेबै तऽ बात कहत हमरा। तू तो हमर माथा खा के छोड़ दे, सनका के छोड़ दे छै तू हमरा, तो सनका के छोड़ दे छै। तो जल्दी नहीं जेबो। अच्छा ठीक है ठीक है, दै छियौ दै छियौ रे दै छियौ। नहीं, दै छियौ ले। ई हमर तिलक काम कऽ गेलै। आइया 500 रुपया लऽ के जेबै, आराम से पार्टी मनेबै। ले बेटा ले ले, 500 रुपया है रखने छलियै, कल 200 रुपया और होतै तऽ फेंट के चाउर लेबै टीएस के बोरा। लेकिन आब तू कहै छी सर जी कहलखुन तऽ ले, की करियौ, रोटिए खाइत रही अपन। ठीक हो। तऽ भात काटि दियौ, खैबा नहि खेबही? नहीं कुछ खेबो, मने नहीं खाइके। तऽ कतऽ जाइ छी? तऽ कतऽ जाइ छी? अरे कतऽ नहि, टीचर नहि जाय। अच्छा ठीक है, तऽ कम से कम भात तऽ खा लीते, अखन देल अखन तऽ जा रहल छै। हम नहि खायब तऽ एना केना बजै छी रे? बुझ जाइ छियौ टीचर। अच्छा जो। जाइ छियौ। हाँ जो जो। झुना, अपना सब जे है तारी पी बढ़िया जकाँ, बुझली? आ ई चिलम में जे माल भरि कऽ जे है गांजा पहिले से लोड कऽ देलियै हँ, बुझली? तारी पी के तब गाजा मारबे, आ तकर बाद तारी पिए के बाद तब मारबै। मूड बनते आओ। हाँ। ए देलवा चाचा, झुना लाल चाचा। हाँ। चूना लाल। हाँ। अरे ए गचका गचका। अरे तोरा केना पता कि हम सब रोहरी में पी बोल रहलियै माला तारी? गेलै तन। आँय? बाप के आलू आबै वो तो गालियो न खोजले कतो नहीं मिला, फेल होते के बाद तीन बतिया पर गेलिए वो तो नहीं मिला। बुझी बुझी ही। तब एगो चला कहलक छै ओहि रहलिया खेत में भाई ताली। देखी बउआ। हाँ। पिया कर खिया कर के एकटा अड्डा नहीं रहे के चाही, बुझली कि नहीं? नहीं तो कखनो अपना सब धारा जेबे, पकड़ा जेबे। से तो छै बात कह जा, दाग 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 चिलम धलाबा। चिलम तू धरा, तू धरा। आय दाग चलाए। हमरा तो मुंह अच्छा जे पाई आनने पूरा- छी ही? साला के हे पाई वाला बात नहीं बाजा, हमला ना बेची पाई वाला बात आइ नहीं बाजा। सही बात कहो रे, वएह दिन जा कहे खुना कह देन छलियो कि आब यहाँ तऽ पाई लऽ कऽ अइहे। पाई लऽ। बाप के पाई अलुआ लऽ, तकर हे बाद चिलम धरबे देबो। हमला चिने चा कि नहीं? ले, ए, पाई पाई के नहीं आई छब। बुझी। या ले ले 500 रुपया चला। अरे बाप बात कर लिया। झूना लाल। साला जकर विश्वास है नहीं होई। अब तो 2-3 दिन जे पूरा मजा से पीबै। अब हे 2 दिन 3 दिन हमला खोजिया ने। हाँ, जे कह दै छी आब या पाई में हम पीबो। ठीक है, ठीक है, धरा बाप धरा रे। चिलम धरा। ले बा। दी। ले इधर ला। अरे। अरे थोड़ा मैं दे छो माचिस। ए हे हे सर्दियाल बुझाई हो रे। बाप के हलुआ कहियो गान जुआ जाग छे तोरा बुते ढालता। हैं? छोटकी या छोटकी? हाँ गे बोल ना। कहलियो की? की? से घास तो नहीं काटलिए है। हाँ। कनी मनी चल ओनिए कुछ काट ले छी। हाँ गे चल। आ साँझ तो पड़ले जाय है। हाँ। आ खाना पीना के टाइम भइए गेलै है। खाना पीना का तो खाने के नहीं टाइम छे। हाँ। धरा, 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 धरा। ए मुझा बुता गेलौ, बुता गेलौ, बुता गदाय गदाय ई तो चोरा पट्टी वाली के बेटा है गे। हाँ, देखी ना केना करे छै सब गे। आ ले आयो। हे। ओके छा। ए चुनालाल। ओ। गदाय गदाय। आ के छियै? नान भर के छौरा केना सिगरेट पिए है, तारी पिए है। ए, आयो, नहीं अहाँ के बनाई। लाज शरम नहीं होय है यो? एने देखी ना, एने देखी ना। एगो एने पी के टेढ़, एगो एने पी के टेढ़ है। ए अहाँ के कोनो मतलब? अहाँ के कमाई पिए कोनो छी? मतलब? हैं? हाँ। बेटा थोड़ा यहाँ से। हमर कमाई के रुपया हो, हाँ, दारू बताइए, पिए है, एगो रुपयो रे देब। बात अहाँ कर। कमाइए के बात करे छी? बस सब के डिरिया तो आ जाइ छै छोरा के माय के कहेला। चलो, चल जा छको। जब मार तो 4 चटी के मार तब पता चलतो तोरा। देखै छ, जब तक चोकर नहीं दै छी एकरा सबके तब तक खाए नहीं के। घासो आनि के देबो, खो न तू पहिले, जाइ छी घासो ला जाइ के हमरा पता है। खो पहिले सानी तब चोकर आनि के देबो। आ ई गाय सब जते खाए नहीं होय तते तो नीचे में गिरा देही, नीचे में गिरा दे, खैबे त नहीं होतौ। आँय कथी भेल मुँह में? खो खो। कते कते चोकर खा जाए, चोकर दै छी त मात्रे होय एकरा खाइल। आ ओना नहीं खेतै, खैर भूसा सबटा खर्रो के छै के दैया के दैया। गोबर करसी उठा लै छी, सब गोबर करसी उठा लै छी। बुझ। ये चौरा पट्टी वाली छियै ये? के बैगनपुर वाली है? हाँ। की काम? की काम रहत? आइए, कोनो काम बाल छै? बच्चा के इएह संस्कार दै छियै। बाल बच्चा के? हाँ। के की भेल से? की कहू? आँय? एतऽ अहाँ सानी लगाउ, आ ओतऽ बेटा बीड़ी सिगरेट तारी के सानी लगैले है। की कहै छियै? ठीक है, की ठीक है तऽ कहै छी। हाँ, या कुछो देख, आँखि देख कहाँ से उठलियै की? हमर बेटा स्कूल से पढ़ के आयल, ट्यूशन पढ़े लग गेल। देखली गे छोटकी? हम दुनू बहिन आबै छली ओन्ने से, अहाँके बेटा के देखली, आरो टोला पर के छौड़ा सब, अथी मनसा सबके देखली। हे, की कहै छियै? ठीके कहै छियै। हमर बेटा नशा करे है, गांजा भांग पिए है। नहि विश्वास होय तऽ चलू देखा दै छी। सही में? नहि झूठ बाजै छी। लेकिन हम तऽ अपना बेटा के पढ़े ला भेजने छलियै, आ हमर बेटा गांजा भांग सिगरेट विश्वास नहीं भरल चलू तो देखा तो हमरा चलू ने अच्छा, चलू। देखाबै छी ए ए सरवा रे बुझियौ छिलमो के तोड़ि देलकै छिलमो के तोड़ि देलकै ए उठे झुना ए बुझियौ ए ए अरे आपको फाड़ देंगे अरे रे भोसड़ी वाला अरे तुमको चढ़ गया है रे तुमको चढ़ गया है देखिए ने कहाँ छै से देखिए ने अरे उठो देखलिए ये हमर छोरा केना करे है देखिए ने अहाँ की भेलै गै? और पियाएंगे की भेलै या? की भेलै एकरा आइ रे बबुआ की भेलै एकरा अरे इसको नशा लग गया है नशा हाँ कथी के कथी पिया देली हमर बेटा के अभी और पिएगा ही ओ पिया के नशा लागल है तोर की बात उठ आयो उठ तू उठ उठ अरे की हाथ कर तू अरे तारी पियो आ सिगरेट लो ऊपर से। लाशरम लाशरम कन कोन लगा कन को लगा लाशरम या ऐ। हां के हम बाबा दावा होके एहन करम करे है तोर जान भऽ गेलै नाक लगलै या हां धिया पुता के पढ़ कम सिखबै छियै अहाँ या ऐ हमर यार, बेटा सेटा- पढ़ै लए गेल छल आ से ओकरा की सिखबै छियै मैंने तुमको बेटा को नहीं बजाया अच्छा आपके बेटा खुद चल के मेरे पास आया शरम कनिको ये नहि घूमे लगैया लग खुद आया है हम क्या रे, उठ उठ मैं क्यों बोलाऊं कहि दैया, गाय, कहि दैया, मर जो। मर जो तू मर जो बिना बेटे कर हम मर जो हमरा हमरा मर जो हम हाथ पकड़ै छी ऐ, हम केहन चलिए ये केहन छी केहन कतऽ जाइ छी कतऽ या केहन भऽ गेली अहाँ कनिको लाज शरम नहि भेल अते छोट से बच्चा के पढ़े वाला बच्चा के यहाँ गांजा भांग पिया सिखाबै छै नशा करला सिखबै छै ककरो घर के चूर दू। आइया अहाँ के घर में बाल बच्चा नहीं या नहीं या बाल बच्चा अगर अहाँ के बाल बच्चा के कोई जे नशा करत अखन तऽ से नशा पानी खियात पिया तऽ केहन लागत अहाँ के या केहन लागत केहन छी भऽ गेल अहाँ केहन भऽ गेल छी हमर घरवाला अपने बाहर में या आ कते मुश्किल से अपन बेटा के पढ़ा रहल छी आ से हमर बेटा के ई चीज अहाँ सिखेलियै बच्चा के संस्कार जहाँ से वो बिगड़ते तहाँ सुधारतियै कि नहीं बौआ ये चीज नहीं कर गलत है लेकिन नहीं और उल्टे चढ़ा देलियै गाछ पर अहाँ केहन छियै कनिको शरम नहि अहाँ लगैया। केहन छियै कतऽ अहाँ छियै कतऽ हमर बेटा है डर फूट के पानी आदमी करबै छी। छियै आ दारू शराब पियै छी अखने गाड़ी वो होइया हमको 500 रुपया दिया है देखिए 500 रुपया दिया है। यानी कि सर के बहाने पैसा हमरा से मांग के लेलकै अहाँ के देने यऽ हाँ हमको दिया ना तो वही सब तब कहने। न हम साँझ में गांजा के पुड़िया लाते हैं आ ई तारीख के तो एकर बोतल मतलब वही कहने होय पैसा लबै ला बुझिए तो फ्री में थोड़े आता है आइए ए, इसको मैं पिलाया कनिको है सोचू न कनिको सोचियो न की हमर बेटा बिगाड़े छै की हम बिगाड़े छै जे हमर बेटा अरे भाईजी ई चीज चलिए सिखबै छियै चलिए केहन छियै केहन छियै अहाँ देखे एकर हाल एकर हाल ई तऽ हेबे है लेकिन हम मारि देबै एहन बेटा के मर जा मर जा मर जा मारि देबै हम, मारि देबै ना भागो यहाँ से। चलिए चलिए अपना सब भागो भागिए नहीं तो मामला गड़बड़ है केहन क्या कथी के लिए कहाँ होश ना चलिए, हमर भागिए। बेटा ये भागो कहाँ होश ना हमर बेटा ए, भागो बुझियो मारू एकरा मारू एकरा केहन बजर कर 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 फुट्टा सब के कह दिया के छोरा के की हाल भेलै है? रे रे टट्टी मार रे ओ भगवान है ओ भगवान घर ना चलू कते विश्वास से हम कहै छलै हमर बेटा पढ़ै है लिखै है लेकिन ई देखियौ की करै छलै देखै छियै देखै छी की करै छलै गेलै कत भागो केहन छी अहाँ केना छोड़ब अहाँ केना छोड़ब कथी छी कथी छियै ए, छोड़िए कतऽ गेलै कतऽ अरे केहन छियै भाग गेलै केहन छियै यार अब नहीं देखियौ हमर सिखाएंगे बच्चा के की हाल है के देखियौ कनी आपके बेटा को मैं नहीं सिखाएंगे तारी पीना दारू पीना हमको छोड़ दीजिए काल्हि जा कऽ अहाँके धिया पुता हो अहाँके धिया पुता हो ए, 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 छोड़ ए, दियौ छोड़ ए, दियौ ए, चूर चार देबै टांग के एक बात हमर सुनू तऽ ए, काल्हि जा कऽ अहाँके धिया पुता होत कि नहि होत ए। अगर कोई यहाँ बाल बच्चा के ना नशा पानी करे तऽ अहाँके नीक लागत ओकर भविष्य खराब भेलै कि नहि भेलै इससे तो सही बात कहती है कि उसका भविष्य खराब हो गया पढ़ल लिखऽ वाला बच्चा के अहाँ नशा पानी करबै ला सिखबै छियै तऽ ओकर भविष्य खराब ने भेलै माफ कर दीजिए हमको माफ कर दीजिए। आज दिन के बाद मैं आपके बच्चा को बुरी आदत नहीं लगाऊंगा। ये एकरा की समझाय छै, अपने पी के टेर होइल है। पी के तो पूरा अथी भेल है के। चल बौआ के उठाओ। होश में नहीं, होश में नहीं कि एकरा समझावे से कोनो फायदा नहीं है। है, लेकिन आइ के दिन आइ के बाद एहन गलती नहीं करब, केकरो बाल बच्चा के पियला सिखेबै नहीं करब। ये चौरा पट्टी वाली हिनका उठाओ ना। भगवान ये केना की करिए हम यार? चलू ना घर ला चलू। की हम करिए? अच्छा रे छौरा, रे उठ ना रे, रे की काम तू केले, की काम? अचार देबै, अचार देबै तऽ ठीक। पकड़ू तऽ कनि, पकड़ू ना बुझियो, ये कनि अथी लगल त, अरे उठ ना छिट्टा रे। लेबे के, छिट्टा लेबे के। हे भगवान, की हम करिए, कथी करिए? देखिए तऽ की हाल है के, छिट्टा की लेबे। हाल है के। बुझी तो सब्सक्राइबर बाबू, अपने सब केहन केहन गांव घर के है के छोरा मर्दवा सब, बुझियो त ई 9 टा के धिया पुता के पढ़े लिखे वाला के गांजा भांग पियला सिखबे है। एहनो करबाक चाहिए, करबाक चाहिए हन किन्नो नहीं करबाक चाही। जहाँ तक कि धिया पुता अगर कतौ कुछ करैत रहे तो बड़ बुजुर्ग रहे जे समझावे बुझावे है कि हाँ बुआ एना नहीं कर, ई काम गलत छै, तू पढ़ल लिखऽ वाला से, लेकिन नहीं अरे पढ़ल लिखऽ वाला धिया पुता के बिगाड़े है। लेकिन अपने सबके कहै छी जे गलती ई सब केलखिन हँ ओ गलती अपने सब नहीं करब। अगर कतौ कोनो बाल बच्चा देखै छियै कि बदमाशी करे चाहे कुछो भी, तो ओकरा समझा बुझा के घर भेज, ओकरा गार्जियन के कहे कि हाँ के धिया पुता एना एना करे है, लेकिन एकरा जकाँ गलती नहीं करब, नहीं तो कोई भी बच्चा के भविष्य खराब भऽ जेतै, भविष्य खराब भऽ जेतै। चलू एकरा लऽ कऽ।